भोरे भोरे निपै छी हम चूल्हा, धान कुटबै लागेलै हमर दुल्हा। हो भोरे भोरे निपै छी हम चूल्हा, धान कुटबै लागेलै हमर दुल्हा। हो चूड़ा कुटबा कऽ एतै राजा, दही साथे खेतै। चूड़ा कुटबा कऽ एतै राजा, दही साथे खेतै। बेटा बिना घर लागे सुना सुना, रामा भोरे भोरे नीपै छी चूल्हा। हो रामा भोरे भोरे नीपै छी चूल्हा। ये। हाँ। ये। हाँ। कनी उतारू ने। चूड़ा कुटबा के आबि गेलियै, ला राखू तऽ, कुटबा लेली चूड़ा। तते भीड़ छलै मिल पर। हाँ। से नहि के कुटेबो नहि केलै चूड़ा। केहन बात करै छी अहाँ? तऽ कहलियै चूड़ा कुटबाइए कऽ हम एबै। आँय? आ भीड़ मे हमरे पहिले कुटि देतै, ओतऽ लाइन लागऽ पड़ै छै। जे करबाक अहाँ से करू। धान नहि उसनलियै? कहाँ, देखै छी मौसम केहन छै, चूल्हे नीपै छी। कहलियै चूल्हा नीप कऽ तबो उसनि ली तू ने, मौसम एहन छै तैयार। एहनमे सुखतै जल्दी? कहलियै कनि उबेर बसात होतै तकर बाद हम उसनितियै, लेकिन कोइ बात नहि। कहलियै चूल्हा नीप कऽ आ चढ़ा दै छै। जारनि लाबि कऽ रखलियै गे, देखै छियै वा सबटा बाड़ीमे सँ जारन सब राखल छै। छकरि कऽ लाबि कऽ रखलियै हँ, चूल्हा पजारि दै छी नीप कऽ। धान अपना कते छै? एक दिन में चाहबे हम उसनि लू तऽ एक दिन में उसनेतै एते? अरे अहाँ कथी लए घबराइ छी? आँय, कथी लए घबराइ छी? देखै नहि छी तीन चूल्हिया है से एक बेर में तीन तीन टा टोकना चढ़तै, तीन झक झकेतै धान। आँय, बात अहाँ करै छी। अहाँ घबराउ नहि, हम उसनि लेबै आ सुखा लेबै उसनि कऽ। धीरे धीरे उसनतियै तब ने सुखेबो कर आ कुटेबो करतियै धान। हँ यौ, सब कुछ भऽ जेतै, अहाँ घबराइ किया छियै? नहि नहि घबराउ। एहि दुआरे तऽ अगनो अपन नीप लेब सब पसारे लए ठीक रह। हँ, अच्छा, हँ, ताहि दुआरे तऽ नीप देलियै ने कि धान उसनि कऽ कतऽ जेबै दोसरके दूरा दरवाजा पर रखै लए। आब दोसर ठाम जाय वाला नहि छै समय। लेकिन यौ। हँ, कहू ने, की बात? एगो बात कहू? कथी? हमरा ने अजीब सा मन में घबराहट यऽ। कथी अजीब जी है घबराहट? पता यऽ किया? रातिमे हम सपना नहि नीक देखलियै बौआ के लऽ कऽ चूना लाल के। हाँ, हम सपना में देखलियै कि चूना लाल कानि रहल है और मम्मी मम्मी कहि रहल है। तखन से हमर मन बड़ घबराइए, मन करे अपन बेटा के देखती जे। ई की बाजि रहल छै? सपना मे देखलियै कानि रहल छै, अथी कहि रहल छै। हम सही कहै छी, अहाँ नहि हमर बात बुझै छी। हम सपना में देखलियै हमर बेटा कानि रहल है, तऽ अहाँ बात किया नहि बुझै छियै? और मम्मी मम्मी कहि रहल है। हम केना मानबै? आ झूठे के सपनाइत रहबै आ देखबै दोसर चीज अथी करबै। अहाँ कहियो हमर बात मानलियै यऽ जे आइ मानबै? आँय, हम तऽ कहै छी कि हम जाइ छी और एक बेर अगलो बगल से कतहुसँ हम अपन बेटा के देख कऽ अबै छी, कियाकि जब तक नहि देखब हम तब तक हमर मन शान्त नहि होत। अहाँ बहिन तऽ दऽ देलियै बेटा के, तऽ देखनाइ कोन बात छै? अरे कतबो भले अपन बहिन ओतऽ दऽ एलियै, लेकिन बेटा तऽ हमर छै ने। अपना कोखसँ देने छी, हमर संतान हाँ, अपना कोखसँ जन्म देने छी हम। ताहि दुआरे हमरा बड्ड मन घबराइए। हम जायब तऽ जायब देखै लए। हाँ, अपन बेटाके देखऽ हम जरूर जायब। ठीक छै, अहाँके मोन यऽ तऽ जाउ। झुमका मोरा गढ़ी दे रे सोनारा, लागि गेल गबनवा के आस रे। झुमका मोरा छोटकी। गढ़ी दे रे सोनारा। गे बहिन। ओ दीदी। हाँ। ए, गोर लगै छियौ। अच्छा, नीके रह, नीके रह। कहै ने समाचार? ठीके छै। कथी देखै छी? बौआ कतौ नजर नहि आबै छौ, बौआ कहाँ गेल छै? बौआ घरे नहि छै, बौआ के पप्पा लेके गेलै स्कूल। स्कूल? हाँ। अच्छा, हम तऽ अपन बेटा के देखे ला एली हँ। पता नहीं रात में अजीब अजीब सपना देखली से हमरा मन नहीं लागल रहल नहीं गेल, ताहि दुआरे कहली एहिमे जाइ छी अपन बेटा सपना देखे वाला कोन बात छै? बैठ तू, बैठ, बैठ ना, बैठ। नहीं गे, हम अपन बेटा के देखले बिना हम नहीं जेबो, नहीं जेबो। हम अपन बेटा के देखा एली हन, कनी बजा ना हमर बेटा के। दीदी, हम तोरा कई बेर कहलियौ कि बेटा के टेंशन तू नहीं ले, बेटा तो हमरो है ने गे, हम टेंशन नहीं लेबै? आँय, हम कथी करबै? बेटा के मारै छियै, पीटै छियै, खाय लए नहि दै छियै? कते निमन स्कूल में दै छियै, पढ़बै छियै, लिखबै छियै, कते निमन कपड़ा लत्ता, कोइ चीजके ओकरा कमी नहि छै अता परी। तू ओकर टेंशन नहि ले, ओकर टेंशन लेबे ला हम छेबे करियै। केना नहि टेंशन लू? तू कहुना भेली तऽ मौसी छी, हम माय छियै, तऽ मायके टेंशन होबे करे अपन बच्चा के लऽ कऽ। और वो नहते भी तू अपन बेटा अपन बेटा कहनाइ बंद कर, कियाकि ओ हमर बेटा छै, तोहर नहि। आगे आगे चुप रह तू। हमर दिन कनिके खराब भेल, ओहि समय में हमर घर वाला कमाई खटने छलखिन हँ। ताहि दुआरे तोरा घर पर दगली मजबूरी के कारण कि अपन बेटा के सही समय पर हम दवाई भी नहीं करवा सकै छलियै। तबियत खराब हो छलै तऽ सोचलियै एकरा हम पढ़ा लिखा नहीं सकब, नीक कपड़ा लत्ता नहीं दऽ सकबै, ताहि दुआरे तोरा अपन बहिन समझ कऽ हम कहलियै हमर अपन बहिन आकर घरवला कमाई खटाई हमर बेटा के देखभाल करत, तो तोरा लग दऽ गेलियो। तू केहन छी गे? तू तऽ दफनिए लेली कि हमर बेटा, हमर बेटा, तोहर बेटा कखनो नहीं हो। आगे तू कथी माल जाल समझ लेलिया कि पोसिया लगा दा, जब पावा तब आ, जब पावा तब ले जा उठा के। आ? देखी पोसिया के बात नहीं छै। तू भूल जा कि तोहर बेटा छल छल, मगर अब नहीं हो, पहले कह देलिए हुआ। आ बेटा के नाम दोबारा हमरा आगू में नहीं लिए, किया तो हम ओकर माय छी, तू नहीं। अच्छा हगे कोई से जन्म देलिए हम, मैं भगली तू कनी दिन राख की लेली त मैं भगली तू। आँय? तू कोक से जन्म देलिए मगर पोसलिए हम, कोक से जन्म दे के कतो पर पोसिया लगा देबी तो my नहीं भेलै। My के होइ छै जे पोसै छै से, आ तू कहियो बच्चा के पोसली नहीं, दवा कपड़ा लत्ता जितना रुपया भेलै सब रुपया हमर घर ला खर्चा कलकैया। तू कथी बुझै छी? बच्चा के जन्म दे देलिए कतो पर धऽ देबी, उ तोहर बच्चा होतौ तऽ हम कभी नहीं चुनल लाल के देबो, तोरा सटे देबो, पहिले कह देलियो आ समझा देन छौ केतना दिन, बात के नहीं तू मानै छी। देख कतबो तू हमर बेटा के पोसले पालले, लेकिन तू ओकर माय नहीं भऽ सकै छी तऽ नहीं भऽ सकै छी, माय तऽ हम ही रहबै। और हमरा बेटा से हमरा मिले से नहीं रोक सकै छी तू, हमर अपन बेटा से मिले से नहीं रोक सकै छी, हम मिल कर रहबै। और मिले के तऽ की, अपन बेटा के ना तोरा पास में नहीं छोड़बो, ल के जेबो। हमर बेटा बुझनुक भेल। पागल हो गेली पागल तू, अपने आप को कते होशियार समझे छी, ओते होशियार तू छी ने, उ तोरा चिन्हे से इनकार कर देतौ कि या तो उ कहै छौ तोरा उ मौसी छै हमरा माय समझे छै, कभी नहीं तोरा कहतौ मम्मी, तोरा शौक लगतौ मम्मी कहबाबेला, समझली? हमरा मम्मी कहे, मम्मी के बदले मौसी कहे के अथी बात तू ओकरा मन में देली, तू सीखेने छी कि ओकर मम्मी तू छी हम मौसी छियै, लेकिन एना कहला से नहीं होता है। और कतबो तोरा मम्मी कह दो लेकिन मम्मी ओकर हम ही रहबै, से याद रखिए। ये एहने होते ये ने कि या तो चूना लाल के चलते हम अपना कोख से एगो संतान नहीं जन्म देले कि हमरा चूना लाल के कोई चीज के दिक्कत नहीं, उ हमर बेटा है एकदम खुल के कभी उ हमर बेटा, तोहर कुछ नहीं। तू कथी समझ लेली? तोरा कितना बेर समझेले छौ ना कि तू बेटा के नाम नहीं ले, भूल गेली झोटा पकड़ के जो घर से भेगन चलियो, नहीं याद आबे तोरा? कतबो तू हमरा भगा देबी, कतबो तू हमर बेटा के छुपा के रख लेबी, लेकिन उ तोहर बेटा कखनो नहीं भ सकै हो, उ हमर है और हमरे रहतै और हमरे साथ जेतै, हमरे साथ जेतै। अब ओकरा हम कहबै कि हम कह देले ना दीदी हमरा मजबूर नहीं करिए कि हम तोरा फेर धक्का मार के भगैयो एता से, उ हमर बेटा है कभी तोहर बेटा नहीं हो सकलो जिंदगी में ना। तू केतबा कोशिश कर के देख ले, कभी चुनालाल तोहर बेटा नहीं होतो, आ होतो के ना जब तोरा चिन्हतो तब ना, कभी नहीं तोरा चिन्ह सकलो, कहियो हमरे मम्मी कहते हमरे बेटा रहती साली नहीं तन। तोरा बड़ अपने आप पर गुमान हो ना कि हम ओकर माय छियै आ तू कहै छी कि तोरा चिन्हतै ना। ठीक छी, देखै छी हम कि हमर बेटा हमरा केना नहीं चिन्है केना नहीं मम्मी कहै है। अरे बौआ हमर गोर गोर भ गेलै हन भोर भोर, बौआ हमर गोर गोर भ गेलै हन भोर भोर, बाबू हमर पढ़ के बनतै एस पी कलेक्टर। बौआ रे। हाँ बाबू। वएह देखी पाछे से अबै है ट्रैक्टर। कहाँ कहाँ बे देखी कहाँ कहाँ कोनो ट्रैक्टर आबै, मोटका जो डाइक ले जात तू हमरा डाइक ले जात। अरे बौआ हमरा बुझलै ट्रैक्टरे नहीं त आवाज, तें दुआरे कहलियौ। झूठे ज्ञाने ते ओहि दिना लाज में कहलक तोला भूत देखा देबो भूत देखा देबो, लेकिन तू हमरा नहीं देखा देला। बोझा छड़ा के जे बात कहै छियै से बात यादे रहि जाइ है का, यादे लते रहि जाइ। नहीं लते नहीं याद। चल। बाबू हो, हाँ। हमरा पढ़े में नहीं मन लागैया, हम स्कूल नहीं जब। की कहलही? हाँ। देख बौआ पढ़ाई लिखाई तो आदमी के बहुत जरूरी है का, पढ़बी लिखबी तब ना नीक आदमी बनबी, आ नहीं पढ़बी लिखबी तो लोग जानवर कहतौ, मूर्ख चौपाट कहतौ। ताहि दुआरे पढ़नाइ लिखनाइ बहुत जरूरी है। पढ़ना लिखना जरूरी है। हाँ। ओ, से बात है। हाँ। चल। अब को बाबू है तू कते दिन जब आग हमरा चले ला? भैया छोड़ दै छौ ना पुल के ओहि पार। ओ। पुल के ओहि पार छोड़ दै छिया आ तू चलि जइहा। उतर। ठीक है, उतार दा, उतार दा। आ। हाँ। अब बाबू हो। जा। अब तू चल जा, हम चल जा चप्पल ले जा। बढ़िया जगह पढ़िह। हाँ, बढ़िया हाँ। जगह पढ़बे। आ पढ़ लिख के एहन नाम करिह कि हमर जे है नाम होय। हाँ, है ना? टाटा, टाटा, पापा। टाटा। टाटा, मौसा। हे। मौसा नहीं, पप्पा का पप्पा। पप्पा? हाँ। ओ, ठीक है, टाटा पापा। टाटा। Bye bye. हे भगवान, हमरा पता लागल है कि हमर बेटा एहि रास्ता दऽ के पढ़ऽ जाइ छै। हाँ, स्कूल पढ़े जाइ छै ओ। ताहि दुआरे हम सोचलियै घर पर कतबो मिलऽके कोशिश करै छी तऽ हमर बहिन जमाय हमरा बेटासँ मिलऽ नहि दैया। तऽ अखन स्कूलके टाइम छै, हमर बेटा एहि दऽ कऽ पढ़ै लए अयतै, इएह दऽ कऽ पढ़ऽ अयतै। हाँ, तऽ एतै तऽ एहि लए जा कऽ मिलबै ओकरासँ आ सारा बात हम कहबै, सारा बात कहबै कि तोहर मम्मी उ नहि, हम छियौ, हम छियौ तोहर माय। हे भगवान, चुनालाल, रे बेटा चुनालाल, रे बौआ। के? हम पढ़े जाइ छी। हमरा हाथ छोड़ू। सुन, सुन बाबू रे, सुन। देखू, अखन हमरा स्कूल के टाइम है, कन हमरा जाय दिया स्कूल। अच्छा, सुन, सुन, है कनि आब न, आब न बेटा, 2 मिनट हमरा तोरा से बतियाए के है, आब न। देखू, हमरा स्कूल के लेट भऽ जायत, हमरा छोड़ू ना। अरे जाय दे। अहाँ उहे छियै ने जे हमरा घर पर आयल छलियै अहाँ एक बेर? हाँ रे बाबू, हम वएह छी। कने एतऽ न, एतऽ आब। की भेल? हमरा कतऽ लऽ जाइ छी? नहि कतौ, नहि कतौ। नहि, अहाँ मुली कथी सब? हम नहि छी कुछो। नहि। नहि छी, हमर पर शक नहि कर बेटा। अहाँ बच्चा चोलनी छियै। नहि छी, नहि छी हम बच्चा चोरनी। बाबू रे, हमर बात सुन, हमर बात सुन बेटा। तू तू हमरा से कैला एते दूर दूर भागै छै? कैला हमरा देख के तू भागऽ लगै छै? पता छै बेटा, हम ना तोहर माय छियौ, माय। ए, की बात बाजै छी? अहाँ हमर माय छियै? हाँ, हम तोहर माय छियौ। ए, हमर माय बाबू तऽ गोल पर छै। हमरा एखनते बाबू एतऽ तक पुला तक छोड़ि देने छलै। हाँ, कहलकै, बौआ, आब तू चलि जो स्कूल। रे बेटा, ओ जे तोहर मम्मी और पापा हो, जेकरा तू कहै छी, ओ तोहर मौसा मौसी हो। तोहर में हम छिया। और आज बेटा के मर्दवा जे आबै छलो हमरा साथे, ओ तोहर अपन बाबूजी हो रे बेटा, अपन बाबूजी। की कहियो रे बाबू तोरा हम, की कहियो? एक समय के बात छै, जहिया तू नाइन टाके रहै छल हमरा गोदी में, तोहर तबियत उबियत जे खराब होइ छल तऽ हमरा पास एते हाई उपाय नहि छल कि हम तोहर दवाई दिरो करा, तोहर इलाज पाती कर। नहीं बेटा, नहीं जो, नहीं जो ना, नहीं जो ना, तोरा नीक से पढ़ा लिखा सको एते हमरा क्षमता नहीं छल। ताहि दुआरे हम सोचलियै कि हमर बहिन तऽ नीक छै, ओ नीकसँ रहै छै, ओकर घरवला कमाइ खटाइ छै पैसा कौड़ी, से अपन बहिन एला तोरा हम दऽ आबै छियौ। नाइन टाके तोरा, नाइन टाके गोदीमे जहिया रहे ना, तहिए तोरा हम मौसी लए दऽ गेलियै बेटा, तहिए तोरा लए मौसी लए हम दऽ गेलियै। आब तू देखै छै बढ़िके कते टाके भऽ गेल। हाँ, जब बढ़ला तऽ हमरा चिन्हबे नहि करै छै। हम तोहर माय छी अपन, हम तोहर माय। हमर बात पर विश्वास कर। तऽ हमरा ई बात कहाँ कहलकै कहियो छै तोहर माय दो चल गोला हो कन हम नहि छियौ। ओ तऽ हमरा सबके चिकबैत रहै के कि हम तोहर बाबू छियौ। हम जे कहै छै, जेकरा ओतऽ छोड़ि गेल छलियै, ओ हमरा कहै हम तोहर माय छियौ। रे बाबू। सबटा चिकबैत रहै। अहाँ तऽ कहैत रहै बेहलिया है, ओकरा जाल में नहि पहुँचिए। नहीं बेटा, हाँ। एहन बात नहीं छै। हम कोनो बहलिया नहीं छी, हम कोनो बच्चा चोर नहीं छी, हम तोहर माय छिया, माय। हमर बात बुझ ना। देखी ना, हम तोरा लग चीज लौने छी, हमर बेटा खाइते। ला ना, खा, खा तो खा। नहि, हम नहि खाब। अरे बाबू रे। कुछो सुन। नहि। सुन बेटा, ए, एहन कुछो नहीं छै। हम तोहर माय छौ बाबू रे, हम तोरा खराब चीज केना दऽ सकै छियौ? खाना, खाना बाबू हमर। एहिमे कोनो जहर सब नहि ने है? तोरे क्रिया रे बेटा, भला अपन संतान के कोई जहर खुएता है? नहि। अपन संतान के कोई भी माँ केना जहर खुआ सके है? खाना। नहि, हमरा किछु खिच्चा सबमे कहैत रहै कन बाबू से, हे बौआ, ले लेकर झुंगी सब बौआइत रहे गाछी बिरछी में, आ कुछ मिला के खुआ देतो तऽ नाचा में चलि जेबी आ तोरा लोग के पकड़ के भागि जेतौ। बेटा, एहन कोनो बात नहीं छै, हम कुछ नहीं मिलेने छियै। नहि, स्कूलो सबमे चिकबैत रहै चल जी सब। ओ तऽ सही कहै छथिन, एहन चीज होइ छै, लेकिन हम नहि छियै ने, हम तऽ तोहर माय छियै। ताहि दुआरे हमर बात मान, ई खा ने, देख ने केहन बनल छै, देख ने, खा तऽ। अहाँ कहै छियै तें अहाँ बात पर हम खाइ छी। हाँ। किया तऽ हमरा नीक आदमी अहाँ बुझाइ छी, ताहि दुआरे। खा। ई केहन लगलै बच्चा? केहन बड़ लागलै? सुन्दर, बड़ सुन्दर, नाम नाम बहुत नीक एकर नीक लागै है। हे भगवान, ई दिन देखेला, ई पल देखेला तऽ हम तरस गेल छली जे हमर बेटा हंसी खुशी कहियो हमरा से बोले। बतिया कते नीक लगै हँसै है तऽ कते नीक लागै छै। सुनू ना, एगो और दिया ना हमरा, हम कहबै हमरा बड़ सुन्दर लागे। एना कने बेटा, एना के नहि, हमरा तू कह ना माँ एगो और दे ना हम खाएब, एना के कहू ना सोना, कहू ना बेटा, हमर कान तरस नहीं गेल। अहाँ हम नहीं कहब, हमर माय घर पर हम ओकरा माय कहबै। नहीं रे बाबू, हम तोहर माय छियऽ, एक बेर कह ना माँ, कह ना बेटा, हमरा कह ना माँ। मैं एगो और देना। गे बच्चा हमर गए, हमर सोना, हे भगवान, माँ शब्द सुनेला हमर कान तरस गेल छै, माँ शब्द सुनेला आइ हमर बेटा हमरा माँ कहलकै, माँ कहलकै। अरे एगो की ले, ई सारा ना, ई सारा के सारा तोरे छ। हाँ बेटा, तोरे ला बनेने छी हम। ई हमर ला? हाँ, और ई त की तू हमरा साथे अपन घर चल, अहो से नीक नीक चीज बना के हम खिएबे बेटा के। चल हम अपन घर चलबा, हमर बच्चा जेते हमरा साथे। हाँ, साथे नहीं जाब, हमर बाबू खोजते त हम फेर हमरा ताकते त हमरा हम नहीं भेटबे त फेर बौआ जेते हमर बाबू। एहन कोई बात नहीं छै, अगर तोहर बा मतलब मौसा जी हौ, मौसा ओकरा कह, मौसा हम मौसी और मौसा हम माय तोहर। हाँ तोहर बाबूजी घरे छथु, चल ना चल, तोरा हम जे जे कहबी ना से बना के खुएबो, जल्दी चल, चल एल स चल, खाली एक बार घर चल चल, तकर बाद जे तू कहबो से हम सारा बात मानला तैयार छियै। हेलो, गुलफाम वाली बोल रहा है का रे? अरे छोटा, तुम जो 60,000 रुपया हमसे लिया था दुबई जाने के लिए, वो पैसा काहे नहीं वापस किया? आए 60 का 80 हो गया, 80,000 रुपया कब देगा तू पैसा? कहा था कि 2-4 महीना के बाद हम जो है पेड कर देंगे, अभी तक पैसा नहीं आया है। फिर देखो लेट नहीं लगना चाहिए, जिस बोली पर पैसा आपको दिए हैं उसी बोले पर वापस करो, तो फिर दोबारा लेने का मूड नहीं रहेगा तुमको। हाँ अगला महीना में, ठीक है ठीक है, हम 1 महीना का और टाइम दे रहे हैं। ये रखो। ये सुनो ना, ये चुनालाल स्कूल से नहीं एलै। क्या हुआ? चुनालाल स्कूल से नहीं एलै अभी तक। चुना स्कूल से नहीं आया है? नहीं, ये नहीं एलै अभी तक ला। ये चुनालाल स्कूल से नहीं आया तो ये गया कहाँ? हैं? ये से तो हमरो नहीं पता कहाँ गेलै नहीं गेलै, पूरा गांव में खोज लिया कतौ नहीं मिललै हमरा। बच्चों सबसे पूछ लिया, छोट छोट से कोई नहीं कहै हम चुनालाल के देख लिए हन। अरे हमको तो बुझा रहा है या तो वो बच्चा समय खेलने में कहीं लग गया होगा, और नहीं तो जो है तुम्हारी बहन पर हमको शक जा रहा है, कहीं वो तो नहीं ले गया यहाँ से। ये तुम्हारे की बेटा जाने उठा के लिए ये, मगर एक बात सुन लिया, चुनालाल हमरा नजर से एको रत्ती दूर हुए तो हमर प्राण निकले लगैया। किया तो बचपन से यहाँ से ओकरा गू-मूत कैली, मालिश कैली, पोस पाल के बड़ा कैली, अब हम केना अपना नजर से दूर हो देवे। ये सुनू ना, हमरा चुनालाल के खोज के ला दिया ना। अरे तुम चिंता काहे करती है? अरे कहीं भी रहेगा मेरा बेटा चुनालाल, उसको खोज निकालेंगे हम। ऐसा करो तुम गांव मोहल्ला में जाकर पता लगाओ या आखिर मेरा बेटा कहाँ है, और हम जो है तुम्हारे बहन के पास जाते हैं और वहाँ जाकर पता लगाते हैं कि आखिर हमारा बेटा कहाँ है। चुनालाल के मम्मी छियै, ये चुनालाल के मम्मी देखा कतो चल गेलै से देखै, ये चुनालाल के मम्मी हो जाइ छलु अगना में आबि गेलियै तो। हल्ला नहीं करू, हल्ला नहीं करू, आइ अपन अंगना छोड़ के अइ अंगना में अइ दुआरे एलियै यऽ, कियाकि एकरा खोजैत खोजैत आबि जेतै ने ऊ पाहुन। ओ खोजैत खोजैत आबि जेतै पाहुन। देखियौ ने अपन बेटा के लऽ कऽ एलियै, देखियौ ने, देखियौ ने हमरा जरे आबि गेलै। बेटा कौन लगेगा, कौन लगेगा? पापा अंकल। लगेंगे, पापा। नहीं, अंकल लगेगा, अंकल। पापा भूल गए, कन्नी को में खिलाते थे धोती में लुरिया के आ करके से भूल गए। कितना तो मलदा है, हमको कहता है पापा लगेंगे, हमको ये पापा लगेगा, ए। पापा लगेंगे, बुआ, पापा। नहीं, आप नहीं लगेगा पापा, अरे आप तो बेटा। अंकल लगेगा। बाबू रे, अब की? सही कहै छथुन, ई तोहर अंकल नहीं पापा लगथुन। ये पापा लगते? हाँ। अरे तेरे क्या हमला तो छोटे पापा हैं, छोटे पापा हैं। हम लोग करिए के को चली तबे खेलबै नहीं चली हो कोरा में। हाँ, तो हमको कोरा में लो, कोरा में लो। तू तो अब लंबा हो गेल, तो अब केना कोरा में भी? हाँ यौ, कते नीक लगै छै ने अपन बुआ के एला से अपन घर। कते नीक कते लगै छै। खुशी के बात। आब तऽ हँसते खेलते केना दिन कटतै पतो नहि चलतै हे पप्पा केना दिन लगबो बौआ कटतै। पप्पा ए, पापा लगेगा हाँ तो वाला हम जे कभी से हम आइन देबो बौआ हाँ तो आपको हम पापा कहेंगे हमको ए। खिलौना आन दीजिएगा ना हाँ बेटा, खिलौना के हर चीज आइन देंगे आब आब भात खा, भात खा पहिले। पहिले खाना खा ले, खा ले। हमर बेटा भरि पेट भात खेतै, भरि पेट। देखिए ना, आब अपन बेटा सब दिन अपने सबके साथे रहतै, अपने सबके रहबे साथे। करतै। हाँ, आब नहि जाय देबै। हाँ, आब ताहि केना दुआरे- हम जा देबै ताहि दुआरे तऽ दोसर के अंगना एलियै हँ, एकरा हमेशा नुका के रखबै ताकि ओकर नजर नहि हमर बेटा पर पड़े, हमर बेटा के हमरा से लऽ कऽ दूर नहि जाय। हाँ, सहिए कहै छियै। दोसर के अंगना मे लऽ कऽ रहबै। बड्ड हमर बेटा के हमरा से दूर कऽ के रखल, लेकिन कह। आब नहि, आब नहि, बहुत भेलै। तुम्हारा अंगना दोटल है? नहीं रे बेटा, यहाँ छै अपन अंगना। ओ। यहाँ छै। हाँ, सब दिन बौआ आते रहते। हाँ यौ, सब दिन बौआ आते रहते अपने सबके साथे। हाँ, और कहले अपना घर कखनो लऽ कऽ नहि जेबै। हाँ, कियाकि अगर अपना घर लऽ कऽ जेबै तऽ ओकरा सबके पता लागि जेतै, आ ओकरा सबके पता लागि जेतै तऽ आबि कऽ अपन बेटाके लऽ कऽ जेतै। ताहि दुआरे एते छुपि कऽ रहबै ताकि ओकरा सबके अपन बेटाके बारेमे कहियो पता नहि लगे, कहियो नहि। पता कैसे नहीं लगेगा? अरे उड़ती हुई चिड़िया को पंख देकर पता कर लेते हैं कि वो उड़ के वो कहाँ जाएगा। मैं तुम्हारे आंगन गया था, अब बगल के लोगों से पूछा है ना तो वो कहा घर छोड़ करके दूसरे घर में चली गई है। क्या समझी थी कि यहाँ तक हम नहीं पहुँचेंगे? हैं? अरे पहुँच गेली तै सकी, लेकिन हम अपन बेटा के लऽ कऽ नहीं जाय देब, कखनो नहीं जाय देब, किया कि उ हमर बेटा छै, हमर। तुम बेटा बेटा कर रही हो हैं? और एक समय ऐसा था कि तू मेरे पास आके गिरा रही थी कि हमको बचाओ, खिलाने के लिए औकात नहीं है, पढ़ाने के लिए औकात नहीं है, हुँ? उसको पतपाल करने के लिए औकात नहीं है। और आज मैं उस पर रुपया खर्चा किया हूँ, उसको पढ़ाया लिखाया हूँ, इतना बड़ा कर दिया हूँ, और तब कहती हो कि हमको दे दीजिए। देखू पाहुन, अहाँ के सारा बात हम माने छी और अहाँ के एहसान हम जिंदगी भर नहीं भूलब, लेकिन एकर मतलब ई त नहीं कि अपन बेटा हम अहाँ के पास में छोड़ दो। देखो, अच्छा समय और बुरा समय तो सबके जिंदगी में आवे छै। वो हमर तय समय में बुरा दिन रहा, हमरा पास कुछ के हाई पानी रहते, अहाँ के पास हम अपन बेटा के छोड़ लो, लेकिन अब हमर दिन नीक ही अपन बेटा के पचपल हम कर सकै छी, ओकरा हर चीज कर सकै छियै। और वो नहीं तो भी हाँ हाँ के हम कोयल के साफ साफ कहने रहा, जब हमर दिन नीक हो तो अपन बेटा के वापस लऽ कऽ जाब, तब अहाँ कोन मुँह में फंस गेली, कोन मुँह में? बेटा बेटा कहती हो ना तुम, बेटा बेटा कहती हो ना? हाँ। तो ठीक है, तुम भी उसको बेटा कहो और हम भी बेटा कहते हैं, देखते हैं वो बेटा किसके पास जाता है। बेटा सुनो ना, सुना लाल। पापा बेटा ना बेटा। अरे बाबू, जबरदस्ती किसी को माँ हटो, चलो। बौआ हम पापा बौआ अरे बेटा, अरे ई पापा हो बौआ हम तो- पापा। वो मौसा हो तो और मौसा पापा नहीं हो। जबरदस्ती ये भूतवा मलदावा नहीं पापा लगा था, अरे वही बेटा, पापा है। हम तो और मैं छी, ई तोहर पापा है। नहीं बौआ। और वो तोहर जबरदस्ती मौसा। किसी को तुम बेटा नहीं बना सकते हो। देखो, ये मेरा बेटा है, हम कहीं ये छोड़ मेरा दो बेटा बेटा है। अरे पापा जाते जाब, हम तोला नहीं चिन्है छी। देख लो तुम। पापा या हो तो और हम या। पापा। नहीं, हम अगला नहीं चिन्है छी। छोड़ो हमारे बेटा को, ये कैसे तुम्हारा बेटा हो जाएगा? ये मेरा बेटा है। बेटा बेटा छोड़ कहती है। ए, हटो। पाहुन भैया। कते मुश्किल के बाद हमर बेटा हमरा पास में आयल छला और तकरा छीन कर लऽ कऽ चलि गेलै। हम की करू आब? हमरा कुछो नहि पुराया, हम की करियै? लेकिन हम अपन बेटा के बिना नहीं रह सकै छी, हम अपन बेटा के बिना नहीं रह सकै छी। चुनल केना के हम चुनल के अपने पास रखू, केना के अपन बेटा से हम दूर कखनो नहीं रह सकै छी, कखनो ना, कखनो नहीं। लगले ना हमर बेटा के, कोनो बात नहीं, कोई बात नहीं। जहिना उछल के साथ हमर बेटा के हमरा से दूर कऽ देलकै ना, तहिना छल के साथ अपन बेटा के ओकरा से छीन कर नहीं लेला तो हम एक बाप के बेटी नहीं। गिदाय गिदाय ये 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 गिदाय गिदाय ये हमरा बेटा के लेके भागत है ये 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 बच्चा चले ये ये रसरी लो ना ये बच्चा गिरा वाली बुझाता है, बच्चा गिरा ऊपर। ये रसरी लो, रसरी ला देखो तू गदाइया गदाइया गे हमरा सोन चले बेटा के गिरा लेके भागल जाय छला गदाइया गे दैया। ठीक से बांधो इसको। अरे अरे बोल बोल में बकलो लगाइए में बांध ना बांध बांध बांध। बच्चा गदैया की नाम सुधा रही है, गदैया बच्चा की नाम। हम नहीं जाना कि का हमारा बेटा के लेकर आ भाग जैती गे। माँ ठीक से पुलिस को फोन पुलिस करते के हैं। फोन करू अहाँ, हम पकड़ने छी। अरे तोरी में बुझियो। रे बेटा रे बेटा गदैया गदैया सब हेलो? छोरा हेलो। इंस्पेक्टर साहब आई छै का आहा, आ एगो जो है बच्चा किडनैपर महिला जो है मेरे घर में घुस गया था। कहाँ से बोल रहे हो? अब मैं ढोरहापुर से बोल रहा हूँ। अब मेरा बेटा के लेके भागा जा रहा था वो। क्या नाम हुआ आपका? मैं नाम हुआ ढोरहापुर का ढोरबा। चलिए ठीक है, उस महिला को वहीं से पकड़ के रखे, हम सिपाही भेज रहे हैं। ठीक है सर, जल्दी भेजिए, गदैया जल्दी भेजिए। गदैया गे ये हम नहीं देखते तारा बेटा के ले जाते पेट के चीर देते आ कोट कॉलेज निकाल के बेच देते गे बेमनिया गे। एकरा पकड़ रुको एकरा बांध। नहीं रे बेटा रे ई मर्दावा त सुतै है त भैंसा लेखन सुतल रहै एकरा नींद नै टूटैत रहै है बजर खसो के गदैया गदैया। सिपाही सिपाही जा रहे। भाई साहब आ गए आप। जी जी कहाँ है कहाँ है? ये ये सिपाही साहब ये रखले छियौ बाप रे सुतल छी दुनू पराली हमरा बढ़िया बेटा के गेट ले इसको बांध के रखे यही हुए हैं। बच्चा किडनैपर महिला है। अरे छोट को थोड़े क्रिमिनल है लोग, बहुत बड़ा क्रिमिनल है। हां गदैया बहुत बड़ा क्रिमिनल गदैया है। जी अरे 2 दिन पहले ही स्टेशन पे से 2 बच्चा किडनैप करके दूसरे जगह पार्सल कर दिया इन लोग। हाँ तो मेरा बेटा जो हाथ से बेहाथ हो जाता अगर हमारी जो है कन्या नहीं देखती समय पर। चिंता नहीं कीजिए, चिंता नहीं कीजिए, आ रहा है मेरा महिला कांस्टेबल, इसको ले जाएगी पकड़ने के लिए। इसको बढ़िया से रखिए पकड़ के, बढ़िया से। यो सिपाही साहब यो जाय एकर मुंह घरू ने एकर मुंह घरू एकर लोरी से मुंह के कुचबो। देखिए देखिए अपने कानून को हाथ में मत लीजिए, हाथ में ठीक है ना? पकड़ो पकड़ो अरे, एकदम हम लोरी मैडम सुनिए एक मिनट। तो उघारिए नहीं रही है मुंह। पकड़ो लोरी। अरे कैसे उघारेगा मुंह? आई लोरी से हम एकर ओ मैडम हेलो, अरे कह रहे ना कानून को हाथ में मत लीजिए। कितना बच्चा के ये अरे, अरे। बताई ना एकर अरे हम आप लोग हाथ देखिए मैडम आप हाँ देखिए। हां क्या हुआ मैडम? दीदी अरे तू तो ये कारनामा इसका था हैं? कौन है? देख लो तुम्हारी बहन को हैं? मैं ये हमरा लोग चले पुछला के अपने गोद पर ये मौके चले ये पुछला के लोग चले हमरा। आखिर हम बात नहीं समझे तू है ऐसा कौन? काम किया कर छी तू दौड़ दौड़ के किया आबै मेरे छौ हमरा को घरे हैं? हमरा बेटा के किया ले जाइ छी तू टका एक दिन समझलिए तो तू नहीं समझली। अरे हल्ला करने से कुछ ना होगा। इसको बच्चा किडनैपर छोरी में हम जो फंसा रहे हैं अपने जेल में जाएगा ना, तब पता लगेगा इसको, तब पता लगेगा। बच्चा चुराती है बच्चा। ले जा सिपाही साहब, ले जा इसको। इंस्पेक्टर साहब अब वही कहियो एक माँ अगर अपन बच्चा के ले आयल तो कौन गुनाह केलका, कौन गुनाह केलका? अगर अहाँ के नजर में गुनाह है तो हम तैयार छी, हमरा ला जा आ चलू दो दो जेल में, दो दो जेल में। जे बच्चा के चोरी के इल्जाम हमरा पर लगा रहल या हो एक कर दुनू के बच्चा ना हमर संतान या हमर कोई सजन हमरा देने नहीं क्या हो। बोले आपका बच्चा है? हाँ ये हमर बेटा है। कि कोई हेलो। इंस्पेक्टर साहब हमरा साथ किस मजबूरी रहे ताहि के कारण हम अपन बेटा के एकरा सबके पास दऽ गेलिए। सोचलिए हमर अपन सहोदर बहिन या हमर बेटा के ख्याल रखत कुछ दिन पोसत पालत फेर ओकर बाद हमर स्थिति ठीक होत तऽ दऽ दे। लेकिन नहीं जे हमर बेटा बड़ भेलै पता नहीं एकरा सबके मन में कोन लोभ एलै नहीं एलै हमर बेटा के दैला चाहबे नहीं करे। केना केना नुका कऽ छुपा कऽ हम जाइ छी अपन बेटाके लऽ जाकऽ अपना पास रखू, लेकिन तैयो अङ्गनासँ लऽ अबै। अगर अहाँके नजरमे ई गुनाह यऽ तऽ हम अपने आपके सरेंडर करै छी, लऽ जाउ हमरा, धऽ दिअ जेलमे, या तऽ हम कोनो बस ट्रेन के आगे जाकऽ अपन जान दऽ देबै, तोरमे कुचल कऽ अपन जान दऽ ऐसा देबै। करने का कोई जरूरत नहीं है आपको। जब हमर बेटा हमरा पास नहीं रहत, हम जी कऽ की करब? बिना संतान के हम एहि दुनिया में रहिए के की करब? ऐसा तऽ नीक छै ने कि मरि जाओ। यह ना भागल माँ जे कि अपना संतान के अपना पास नहीं रख सकले, ऐसा बढ़िया रहते हमर मर जाना। कैसी जाइ बात छी कर कतौ रही हैं ट्रेन मैडम में जी आप? कटका मर जाबो। मैडम रुक जाओ। ये सुनू ना, एक जन्म में तो की पाप कैली, सही जन्म में बजनी अच्छी, बाल बच्चा नहीं बे आ? अगर जाके हमर बहन आई रेल में चाहे गोरी में कट के मर जाते तो अगला जन्म में हमरा की होते? अरे जन्म देने चले जो देवकी माँ, मगर पोस पाल तक कल के न जसोदा ये आ? फिर तो देवकी ये के बेटा भी नहीं ना। हम की कहै छी, दीदी के दे दिए बेटा। अरे हमर सबके किस्मत में संतान नहीं चली तो की होते? दीदी मर जाते तो बहुत बड़ा पाप छोड़ते अपना सब पर। मान जाओ ना, दे दे दीदी के बउआ। अरे ये कैसी बात कर रही हो तुम हैं? कैसे दे दे हम, कैसे दे दे हमको हैं? पोस पास के इतना बड़ा किया हम, अभी दे दे उसको? अरे की होते, ए चुना लाल कतौ रहते ना तैयो हमरा माँ कहबे करते। और ऐसी है कि हम महीना में एक महीना पर 2 महीना पर जाके हम चुना लाल से मिल लेवे। दीदी, दीदी हमरा माफ कर दे। अरे हमरे मन में लोभ आबि गेल छलैया, हम ई कहै छलियै हमरा बाल बच्चा नहीं है तो चुना लाल के हम अपन बेटा बना करे के लिए भी, मगर नहीं, ऐसा नहीं करे के चाहिए। ओना हर आदमी के हर आदमी पर से भरोसा उठ जाते, कोई अपन काला इलाक नहीं रहती है दुनिया में। ए ले दीदी हमरा माफ कर दे, हम तोरा साथे बहुत जुलुम कैलियो बहुत। ऐसे चुना लाल तोरे बेटा बात। मैं ई तू की कहलाल छी? नहीं बेटा, ये तोर अपन माई छो और हम तोर मौसी छियो। हाँ। ई हमर अपन में है। ये क्या कर रही हो तुम? जया तू कनका टाके रही ना तो हमरा दीदी के घर में कोई चीज के उपाय नहीं चले, बहुत गरीब चले और हमरा पास तो तू देखे में खर्ची केते पैसा करी सारा में। तो अकेले बात तो जब छुपा के क्या लगला? हमरा क्या रे पहले बता देला। नहीं बेटा, हमरा से चाहिए मैं ही बतवे चल को हमरा, लेकिन हम बात के हम बुझे न चलो। बाबू हमरा चपटा कह चले जऊ तो अल मैं नहीं चल तो अल मौची लग दो। और असली में चाहिए कि तू जब अमल मौची लगबे, असली में तो अमल है। नहीं बेटा, मैं बेटा मैं अरे बाबू रे बाबू, हम कते दिन से कहे छले कि हम तोर माय छी, हमर बात तेनू माने छले। देखली ना कल कोन अपना मुँह से कि हम तोर माय छिया, कल को ना बेटा, अब तो हमरा कभी ना अपन माय कभी ना। अब तोले हम मैं कब तोले मैं कब मैं अरे चलते हैं मैडम जी। बाबू रे बाबू, रे सोना रे सोना, अपन सोना के अपना से दूर कहियो नहीं जाए देबै, कहियो नहीं।